टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन अब हमरा सब एहि पोथी के पहिल अध्याय के तेसर पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहल छी, अर्थात इब्रानियों के पोथी तकर 1 अध्याय आ तकर 3 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि जायब। ओ हुनक महिमाक इजोत आर हुनक महत्वक छाप छथि। ओ समस्त वस्तुक अपन महिमाक वचन सँ सम्हारैत छथि। ओ पापक धोइ कऽ उच्च स्थान पर महिमाक दहिना कात मे जाकऽ बैसल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ इब्रानियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 3 पद मे। हमर विश्वास अछि कि अहाँ सब नीके सुखे होयब। हमर विश्वास अछि कि प्रभुक महिमा मे अहाँ पवित्र वचनक सुनबाक लेल बैसल होयब। जरूर प्रभुक दिस अहाँक ध्यान हैत। हम हृदय सँ अहाँक धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ। एहिठाम एकटा बड नीक अद्भुत अभिव्यक्ति अछि। ओ अपन महिमा मे महान भेलाक बादो एहिठाम ओ पिताक लग मे बैसलाक बादो स्वयं के महान नहि बुझलाह। अर्थात पिता परमेश्वर जहन मनुख जातिक रूप मे हमरा सभक सन्मुख मे विराजमान भेल छलाह तऽ ओ स्वयं के बड शून्य कऽ देने रहनि। एहिठाम चमक शब्द विशेष रीति सँ चमकऽ वला अर्थ नहि लानैत अछि। अर्थ भेल ई चमक सांसारिक नहि छल, जेना कि सुरुज चमकैत अछि, अपन इजोत हमरा सभक ऊपर उड़ेलैत छथि, तेना एहि आरंभ मे सूरजक इजोतक ओ एहि तरह बता सकैत रहथि। की कारण अछि? ई बड दूरी पर अछि आ ई सबटा बात लोग मानैत छथि कि संसारक समस्त ऊर्जाक स्रोत सुरुजे छथि। जँ अहाँ भूगोलक छात्र छी तऽ अहाँ एहि बातक खूब नीतिसँ बुझैत होयब। एक बेर आर सुनियौक कि जँ अहाँ भूगोलक छात्र छी तऽ एहि बातक बड़ नीक रीतिसँ अहाँ मानैत होयब, बुझैत होयब, पढ़ने होयब आदि। किएक तऽ शुरूसँ हमरा सब इजोत आओर ऊर्जा आओर गर्मीके प्राप्त करैत छी आ हमरा सब एहि बातक ऊपर खूब विश्वास राखैत छी कि सूरजक बिनु एहि संसारक ऊपर अर्थात एहि धरतीक ऊपर जिंदगी संभव नहि छलैक। मुदा एहि सूरजके बनौनिहार के छथि? एहि सूरजके के बनौने रहथि? एहि तरह हमरा सब परमेश्वरक महानतम महिमाके सूरजक दिस जँ ताकैत छी तऽ देख सकलहुँ हेँ कि कतेक नीक रीतिसँ परमेश्वर सूरजके व्यवस्थित कऽ कऽ मनुख जातिक लेल समस्त ऊर्जाक स्रोतके दऽ देने छथि। एहिठाम परमेश्वरके महान दयाके देखाओल गेल अछि जे आजुओक युगमे प्रभुक एकटा महानतम गवाही ठहरैत अछि। अर्थात परमेश्वर अपन एकलौता पुतक माध्यमसँ एहि बातक सम्भव कऽ देलनि। केओ परमेश्वरक देखने तऽ नहि छथि, मुदा हमरा सब हुनक विषयमे जानैत छी, अर्थात हुनका विषयमे जानैत छी। हमरा सब हुनका प्रभु यीशु मसीहके द्वारा प्रकट कयल जानैत छी। जेनाकि सूरजक किरण एहि बातक बताबैत अछि कि ओ इजोतक स्रोता छथि, ओ गर्मीक स्रोता छथि आर हमरा सभक आँखिक सन्मुखमे विराजमान छथि, एहि तरह पिता परमेश्वरक हमरा लोकनि जानैत छी कि हुनका बिनु कोनो मनुख एहि संसारमे जीवित नहि छथि आ समस्त ऊर्जाक स्रोत उएह छथि, अर्थात सूरुज, चन्द्रमा, सरंग आ आकाश, स्वर्ग सब बातक बनौनिहार उएह छथिन। एहि तरह प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वरक अर्थात हुनके द्वारा प्रकाशित कयल गेल बातक बतौने छथि। प्रभुक प्रगट व्यक्तित्वक साबित करैत अछि। एहिठाम एहि बातक कयल जा सकैछ ओ शब्द अछि एक्सपेरिमोनेस, अर्थात जाहि शब्दक ग्रीक भाषामे चेरक्यूटर कहल जाइत अछि, जे व्यक्तित्वके प्रभावित करऽवला एकटा शब्द अछि। जेनाकि चमक नीक तस्वीर आनैत अछि, ओही तरह प्रभुक वचन मनुख जातिक जिनगीमे चमक आनि दैत अछि, आनन्द आनि दैत अछि। एहि ग्रीक शब्दसँ अंग्रेजीक शब्द कैरेक्टर लेबल गेल छल। हमरा सब जानैत छी जे प्रभु यीशु मसीह परमेश्वरक के प्रकाशनक के चरित्र छथि, किएक तऽ ओ परमेश्वर थिकाह। ओ अपना आपके ततेक शून्य कऽ देलनि कि एकटा अदना मनुख बनि कऽ हमरा सभक बीचमे उपस्थित भेलाह आ परमेश्वर हुनका द्वारा प्रकट कयल गेलाह। एहि तरह प्रभु यीशु मसीह एक रोज अपन एकटा शिष्यसँ कहलनि कि जे केओ हमरा देखने छथि ओ पिताके देखने छथि। ओ किएक कहलनि? किएक तऽ हुनक शिष्य एहि बातक हुनकासँ पूछने रहथि कि यौ प्रभु, अहाँ बताबियौ कि पिता केहन छथि। ओ बेर बेर जहन जिद कयलनि तहन प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि कि जे केओ हमरा देखने छथि ओ पिताके देखने छथि। अर्थात स्वयं प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ पिताके प्रकट कयलथि। संत पौलुस कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 पदमे कहैत छथि, हुनकामे परमेश्वरक पूर्णता छनि। ओ कतेक नीक छथि जे ई कतेक नीक बातक ऊपर उपस्थिति राखैत छथि। दोसर गपमे हुनकामे परमेश्वरक पूर्णता छनि, किनकामे? तऽ प्रभु यीशु मसीहमे। समस्त बातक ओ अपन शब्दक द्वारा पकड़ि कऽ राखने छथि। ओ एकटा छोट नेन्हाक रूपमे मरियमक गोदीमे खेललाह, मरियमक गर्भसँ जन्म लेलाह, सम्पूर्ण विश्वक ई बता देलनि कि परमेश्वर कतेक छोट भऽ कऽ एहि संसारमे मनुख जातिके निवारणक हेतु आयल रहथि, अर्थात देही धारण कयने रहथि। ओ मात्र खाली एहि दुआरे नहि अयलाह कि ओ अपन चमत्कार देखाबथि, ओ अपन इजोतक देखाबथि, मुदा हुनक एहिठाम आबयके मुख्य उद्देश्य इएह रहनि कि मनुख जाति उद्धार पाबैके, आर दोसर कोनो उद्देश्य नहि रहनि, किएक तऽ मनुख जातिसँ पिताके अथाह नहि छनि। जेनाकि अहाँ वा हम दैहिक पिता भेलाक बादो अपन नेन्हासँ, अपन धियापुतासँ प्रेम राखैत छी, कतेक नीक राखैत छी। जँ अहाँ माता पिता थिकहुँ हेँ तऽ एहि बातक अनुभव कऽ सकलहुँ हेँ। हम देखने छी वा अहूँ देखने होबैक कि मानि लियौ कि कोनो पूत खराबो भऽ गेल आ जँ मायके गारिओ पढ़ैत अछि, जँ मायके ओ खराबो कहैत छथि, एहिके बादो माय हुनका खराब नहि कहैत छनि आ ओ प्रार्थना करैत छथि परमेश्वरसँ कि हे प्रभु, हमर धियापुताके अहाँ नीक कऽ दियौक। एहिठाम हमरा सब मातृत्व प्रेमके प्रगाढ़ताके देख रहलहुँ हेँ। एहि मातृत्व प्रेमके प्रगाढ़ताके प्रभु यीशु मसीह पिताके प्रेमक प्रगाढ़तामे देखौने रहथि। मनुख ओहि शक्तिके विषयमे जानैत छथि, ओहि शक्तिके अनुभव करैत छथि कि मनुख बिनु शक्तिके एहि संसारमे चलि फिर नहि सकैत छथिन। जहन मनुखक मृत्यु भऽ जाइत अछि तहन देह एहिठाम रहैत अछि, तहन की भऽ जाइ छै जे लोक कहैत छथि कि फलाँ अमुक आदमी वा फलाँ आदमी मरि गेलाह। एहिठाम सूक्ष्म पदार्थसँ सूक्ष्म पदार्थ जतेक एहि संसारक अछि ओहि सबटा पदार्थके निर्माता स्वयं प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि छोटसँ छोट बातक निर्माता अहाँ जानैत छी जाहि बातक हमरा लोकनि आजुक युगमे अणु आ परमाणुक रूपमे जानैत छी। अणुक अर्थे होइत अछि अति शून्य, अति छोट, अर्थात एहन बात, एहन वस्तु जे शून्य जकाँ अछि, जकरा अहाँ साधारण आँखिसँ नहि देख सकलहुँ हेँ। अर्थात पिताक प्रगाढ़ता ओहि शून्यसँ एहिठाम आयल, जेनाकि हमरा लोकनि अणुक एकठाम जौर कऽ कऽ शक्तिके प्रकट कऽ दैत छी। एहि बातसँ साबित भऽ जाइत अछि कि पवित्र पोथीमे जतेक वचन अछि सबके जौर कऽ कऽ पिता परमेश्वर अपन शक्तिके उद्घृत कऽ देने छथि, जाहिसँ मनुख जाति कोनो परिस्थितिमे निराश नहि होइक। एहिके बादो हमरा लोकनि निराश भऽ जाइत छी, किएक तऽ हमरा सब मनुख छी। बहुत बेर हमरा सब हतोत्साहित सेहो भऽ जाइत छी, किएक तऽ हमरा सब मनुख छी। तैँ पिता परमेश्वर कहलनि कि हमर वचनक अध्ययनमे लागल रहब, हमर वचनक अध्ययन करैत रहब, हम अहाँक संगे छी। ई आग्रहित भाव अछि, आगाँके भाव अछि, आगाँके भलाइके कल्पना अछि। प्रभु यीशु मसीह जे समस्त योजनाके बनाबैत छथि आओर कार्यान्वित करैत छथि, ओ परमेश्वरक व्यक्तित्व छथि आओर ओ समस्त बातक जौर करऽवला छथि। ओ मात्र अपन वचनक द्वारा एहि संसारक निर्माण सेहो कयने छथि, मुदा ओ तऽ समस्त बातक अपन नियंत्रणमे राखि नेने छथि। आ जँ ओ आजुक दिन चलि जेताह तऽ हमरा सब लटकले एहि संसारमे रहि जेतहुँ हेँ। एहि तरह धरती पर आर बहुत बातक लऽ कऽ हमरा लोकनि परमेश्वरक वचनक प्रकाशित होइत इजोत आबैत आजुक युगमे अनुभव कऽ सकैत छी। मुदा हमरा सब एहि बातक नहि जानैत छी कि एहि सबटा शक्तिके निर्माता के थिकाह, किएक तऽ हमरा सब पवित्र पोथीके अध्ययन करिते नहि छी। हमरा लोकनि जानैत छी, जँ अहाँ विज्ञानक विद्यार्थी थिकहुँ हेँ तऽ अहाँके मालूम हैत कि गुरुत्वाकर्षण बल ओहि बातक कहल जाइत अछि। मानि लियौ अहाँ एकटा गेनके उठा कऽ मारै छी, धरती पर जतेक जोरसँ मारबै ओतेक जोरसँ ओ ऊपर उठैत। मुदा एहि शक्तिके निर्माता, एहि तरहके शक्तिके संचार करऽवला के छथि? अर्थात अन्तरंग विविधतामे एहि बातक जँ अहाँ देखबैक तऽ अन्तरंग विविधता प्रभु यीशु मसीहके दिससँ अछि, जाहिसँ मनुख एहि बातक अनुभव करैक कि परमेश्वर एखनो जीवित छथि। ओ समस्त बातक पकड़ि कऽ राखि लेने छथि। हुनक लगातार नियंत्रणक कारणे ई संसार चलि रहल अछि। अर्थात परमेश्वर चराचर रूपेँ संसारमे विद्यमान छथि आ हुनक काज एहिठाम भऽ रहल छनि। एहि पर हमरा सब गोटेके जोर देबाक अछि, एहि पर हमरा सब गोटेके विश्वास करबाक अछि, एहि पर हमरा सब गोटे ओहि बातक बुझि कऽ आ समझि कऽ आगाँ जेबाक अछि जे एहि संसारक अपन हिसाबसँ सादगीक साथ राखने रहैत छथि। ओ तऽ बस एकटा बुझऽवला विविधतामे मनुख छथि। ओ समस्त सृष्टिके वाचाके मानैत छथि आ तकरे ऊपर ओ चलैत छथि जे व्यवस्थाक रूपमे आगाँ जाइत अछि। आ जेना हम देखैत छी तऽ ई बात संसारके बनयलासँ बेसी महत्वपूर्ण अछि कि परमेश्वर मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि, किएक तऽ हुनका बनौलथि आ अपन सृष्टिसँ हुनका अथाह नेह छनि। एहि बातक सेहो अभिव्यक्ति एहिठाम परमेश्वरक पोथीमे भऽ रहल अछि। जेनाकि हम पछिला दिन बतेने छलहुँ हेँ वा हमरा लोकनि दुनू मिलकऽ सिखने छलहुँ हेँ कि इब्रानियोके पोथीमे विश्वासके महानतम बातक प्रकट कयल गेल अछि। जेनाहिए हम अपन पापक मानि लैत छी, ठीक ओही तरह ओ अपना बातक मानि लैत छथि आ हमर अपना आपके अपना संगमे लऽ लैत छथि। ओ स्वयंके चढ़ा देलनि जाहिसँ हुनक शोणित बहैके आ हुनक शोणितसँ मनुख जाति धोबल जायके आर मनुख जाति उद्धार पाबैके। ओ अपन शोणित बहा देलनि जाहिसँ हमरा सब हुनक शोणितमे नहा कऽ स्वयंके पवित्र कऽ सकी। एहि विषयमे पवित्र बाइबिल लिखैत अछि, जँ अहाँ हुनका सङ्गे रहब, हुनका सङ्गे जायब तऽ अहाँके विश्वास बहुत मजबूत रहत, किएक तऽ प्रभुके अनुभूति अहाँके जिनगीमे हैत आओर अहाँ कहियो असगरे नहि पड़ब, किएक तऽ हमरा पापक अपना ऊपर लऽ लेने छथि। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी, ओ स्वयंके शून्य कऽ देलनि जाहिसँ मनुख जाति एहि बातक देख कऽ निराश नहि हुए कि यौ एतेक पैघ संसारमे हम असगरे कोना जियब, किएक तऽ हमरा सङ्गे केओ रहऽवला तऽ नहि छथि, हमरा सभगोटे छोड़ि देने छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि प्रभु यीशु मसीह अपन शोणित कलवरी पर एहि द्वारा नहि बहलथि कि अहाँ स्वयंके असगरे बुझियौक। ओ अहाँक संगे छथि। अहाँ ई नहि बुझब कि अहाँके केओ साथ देबऽवला नहि अछि। अहाँक सबसँ पक्का साथी, सबसँ बेसी साथ देबऽवला, सबसँ बेसी अहाँक संगे संगे चलऽवला प्रभु यीशु मसीह छथि। आर आजुक दिन हमरा सभक हुनक प्रेममे रहबाक अछि आ स्वीकारात्मक भावमे हुनका स्वीकार करबाक अछि हृदयसँ, खाली ऊपरका मोनसँ नहि। आ जे प्रभुमे आबैत छथि ओ पूर्ण छुटकारा पाबैत छथि, अर्थात जे यीशुमे आबैत छथि हुनका लेल पूर्ण छुटकारा छनि। जे प्रभुके दयावान अन्तक दिस ताकैत छथि हुनक जिनगी खूब धन्य भऽ जेतनि, किएक तऽ हमरा सभक लेल पिताक दहिना हाथक लगमे जाकऽ बैसल छथि। हमरा सभक लग, अर्थात हमरा सभक लेल ओ पितासँ अनुनय विनय कऽ रहल छथि। वास्तविक तथ्य इएह थिक, समाद इएह थिक इब्रानियोके पोथीसँ कि प्रभु हमरा सभक लेल एकटा महायाचक बनि कऽ पिताक दहिना कातमे बैसल छथि। हमरा सभक एकटा एहन महायाचक देवल गेल अछि जे सैद घड़ी हमरा सभक लेल पितासँ अनुनय विनय करैवला छथि, कऽ रहल छथि। देखियौ कतेक महान योजना प्रभुक छनि, कतेक महान योजनाक साथ परमेश्वर एहि संसारक चला रहल छथि, कतेक शक्तिपूर्ण योजनाक साथ मनुख जातिक ओ दर्शन दऽ रहल छथि आर हुनक अगुवाई कऽ रहल छथि। एहिसँ पूर्वमे हमरा सब कहियो एहि बातक नहि जानैत छलहुँ हेँ, आजुक दिन जानि रहल छी। तेँ आब पिताक संगे चलबाक अछि आ सम्पूर्ण स्वर्गक अधिकारी जे परमेश्वर छथि, सम्पूर्ण ब्रह्माण्डक अधिकारी जे प्रभु छथि, सम्पूर्ण धरतीक अधिकारी जे प्रभु छथि, हुनका संगे शनैः शनैः हुनक आनन्दमे चलबाक अछि। एहन स्वर्गमे के मध्यमे अछि। एहि बातक हमरा लोकनि 2500 बरख पहिने अनुभव कयने छलहुँ हेँ, जहिया हुनक महान संत सब एहि संसारमे छलाह आर प्रभुक वचनसँ मनुख जातिके ओ चराचर कऽ देने रहथि। किएक तऽ विराजमान परमेश्वर एतऽ धरि जे हुनक महिमामे एहि बातक बताओल गेल विधानक उपस्थित कयल गेल अछि। हमरा सब हुनका जानि गेलहुँ हेँ, किएक तऽ हुनक हाथक निशान हमरा सभक ऊपर अछि। 2500 बरख पहिने ओ परमेश्वरक छलाह, मुदा ओ आजुक दिनमे परमेश्वरक लगमे छथि, अर्थात ओ स्वयं परमेश्वर छथि, ओ कहियो नहि बदलताह। मलाकीक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पदमे लिखल गेल अछि, हम यहोवा थिकहुँ हेँ, हम नहि बदलब। ओ पिताक लग बैसल छथि। एकर अर्थ इएह होइत अछि कि ओ हमरा सभक लेल ओतऽ धर्मी बनि कऽ बैसल छथि आर हमरा सभक लेल पितासँ विनती कऽ रहल छथि। दोसर अर्थमे समस्त मनुख जातिके छुटकाराके हेतु ओ पिताक दहिना कातमे जाकऽ बैस कऽ हमरा सभक लेल प्रार्थना कऽ रहल छथि, जाहिसँ हमरा सब सतावमे नहि पड़ी, जाहिसँ हमरा सब केओ कोनो तरहक परीक्षामे नहि पड़ी। कि ओ थाकि गेल छलाह? से नहि। एक गोटेक बेर कहलनि कि ओ सातम रोज तऽ पिता परमेश्वर सब किछु बना कऽ आराम कयने रहथि। कि ओ वास्तवमे थाकि गेल छलाह? पवित्र बाइबिल कहैत अछि, परमेश्वरक वचन कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि थकैत छथि। एहि द्वारा एहि बातक लिखल गेल अछि कि परमेश्वर जहन सातो बातक बना देलनि, सातो दिनक बना देलनि, समस्त बातक सृष्टि कऽ देलनि, तहन ओ आराम कयलथि। एहिठाम आरामक अर्थ ई नहि अछि कि ओ थाकि गेल छलाह, अर्थात ओ थाकऽवला परमेश्वर नहि छथि, ओ कहियो नहि थकताह। जहन ओ सब बातक सम्पूर्ण ब्रह्माण्डक सृष्टि कयलथि, ओ आधा प्रयास नहि कयलथि, ओ सम्पूर्ण प्रयास कयने रहथि। आ सम्पूर्ण प्रयासक बाद जहन सब किछु सम्पूर्ण भेलैक तहन ओ शान्त भेलाह। एहिठाम जे आराम शब्द अछि ओ शान्तिसँ जुड़ल अछि। प्रभुक महान दास कहैत छथि जे जहिया ओ हम प्रभुक सेवामे आयल छी, एहि बातक नहि बुझलहुँ हेँ जे अपन काज करबाक लेल हमरा सब गोटेके की करबाक अछि। अहाँके की करबाक अछि, हमरा की करबाक अछि, एहि बातक जागृति, एहि बातक ज्ञान, एहि बातक अगुवाई हमरा सब प्रभु यीशु मसीहसँ सीख सकलहुँ हेँ। आब अहाँ कहियौ, प्रभु यीशु मसीह कोना कऽ हमरा सन्मुखमे औताह? कि हमरा संगे ओ आबि कऽ गप करता? निश्चित रूपेण ओ करताह। पवित्र वचनके पढ़ियौक। जहन अहाँ पवित्र वचनक पढ़नाइ आरम्भ कऽ देब, अहाँके अनुभूति भऽ जायत कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ गप कऽ रहल छथि। अपन हरेक बातमे ओ अहाँके अगुवाई कऽ रहल छथि। मुदा जेना धियापुता अपन माय बाबूक संगे रहैत छथि, ओही तरहे प्रभु यीशु मसीह अहाँक संगे रहताह। अहाँ हुनक धियापुता बनि कऽ तऽ देखियौक। जेना माय बाबू अपन धियापुताक अगुवाई करैत छथि, ओही तरह ओ अहाँक अगुवाई करतथि। मुदा प्रभु यीशु मसीह बैस कऽ कोनो अनेरे आराम नहि कऽ रहल छथि, अहाँक लेल हमरा लेल पितासँ प्रार्थना कऽ रहल छथि, किएक तऽ उद्धारक द्वार खुजल अछि। एहि धरती पर सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खुजल अछि आर ओ अहाँक लेल पितासँ अनुनय विनय कऽ रहल छथि। ओ क्रूसक ऊपर हमरा सभक लेल आराम कयने छलाह। एहिठाम आबि कऽ ओ बहुत दुःख उठौने रहथि। एहिठाम आबि कऽ बहुत सताव सहने रहथि, किएक तऽ ओ जानैत छलाह कि जँ हम नहि सहब तऽ हमर धियापुता कोना कऽ उद्धार पाबत, किएक तऽ पापक मजूरी तऽ मृत्यु होइत अछि। तैँ एहि कारणे, अपन वचनक कारणे ओ पापक मजूरी अपना ऊपर लेलथि। ओ पाप नहि कयने छलाह, मुदा सम्पूर्ण मनुख जातिके पाप अपना ऊपर उठा नेने रहथि। कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 9 पदमे एहि बातक बताओल गेल अछि, किएक तऽ यीशुमे ईश्वरक सम्पूर्ण परिपूर्णता निसन्देह निवास करैत अछि। आब एहिमे अहाँके किछु सन्देह नहि हैत कि प्रभु यीशु मसीह परमेश्वर छलाह कि नहि। परमेश्वरक पवित्र वचन, परमेश्वरक जीवित वचन एहि बातक कहैत अछि। कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 9 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक, किएक तऽ यीशुमे ईश्वरक सम्पूर्ण परिपूर्णता निसन्देह निवास करैत अछि, आर अहाँ ओहि यीशुमे भरपूर होइत चलू जे समस्त प्रधानता और अधिकारक शिरोमणि छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 10 पदमे देखलहुँ। 10 पदके हमरा संगे एक बेर आर देखियौक। और अहाँ ओहि यीशुमे जे भरपूर होइत गेलहुँ हेँ, जे समस्त प्रधानता आर अधिकारक शिरोमणि छथि। आजुक वर्तमानमे जाहि युगमे हमरा लोकनि जीवित छी, प्रभु यीशु मसीहके सेवामे जतेक लोक छथि, हम हुनको से अनुरोध कऽ रहल छियनि कि एहि बातक शिक्षा, एहि बातक ज्ञान अपन भाय बहिनीके दियौक, जाहिसँ हुनका ई बातक कोनो शंका नहि रहनि कि प्रभु यीशु मसीह के छलाह आ मनुख जातिक लेल ओ की कयने रहथि। एहिठाम इब्रानियोक लेखक एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करताह, आब हुनका निराश होयबाके कोनो काज नहि छनि। एहिठाम एकटा लेखक कहैत छथि कि आब हमरा तऽ एहि बातक आश्वासन भऽ गेल कि परमेश्वर वस्तुतः पितासँ प्रेम करैत छथि आर ओही तरह अपन पूतसँ प्रेम करैत छथि। एहिठाम हम एहि द्वारा कहलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह पिता शब्दसँ परमेश्वरके बेर बेर निवेदनक रूपमे राखने छलाह आर अपन लोक अपन भाय बन्धु बाजने रहथि, अर्थात मनुख और पिताके बीचमे बिचमानके काज कयने रहथि। हुनक बिचमानी बहुत महत्वपूर्ण रहनि, जाहि बिचमानीके कारणे हमरा सभक लेल उद्धारक द्वार खुजि गेलैक। एक आदमीके महिमाके लेल नहि, एक आदमीके बड़ाइके लेल नहि, एक देशके भलाइके लेल नहि, एक समाजक भलाइके लेल नहि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिके लेल। मण्डली तऽ अपन अवस्थाके जानैत छथि, एहिके बादो ओ अपन अवस्थाके गमा रहल छथि, किएक तऽ हुनक प्रार्थना करबाक बात आब स्वार्थी भऽ गेल छनि। सुनि कऽ तमसायब नहि, अहाँके बिनु स्वार्थेके प्रार्थना करबाक अछि आ वएह सच्चा प्रार्थना अछि। एहि बातक प्रभु यीशु मसीह सिद्ध कयलथि कि ओ कोनो एक आदमीके लेल नहि आयल छलाह, कोनो एक राष्ट्रक लेल नहि आयल रहथि, कोनो एक जातिके लेल नहि आयल रहथि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिके लेल आयल रहथि। एहिठाम हमरा सभक एहि बातक बतावल गेल अछि कि प्रभुक वचनक साथ जीवित रहनाइ कतेक महत्वपूर्ण गप भऽ जाइछ। अर्थात ऊपरका बात नहि, आब अन्दरवला बात अन्तर मनसँ प्रभुके जानबाक जरूरत अछि। एहिठाम आरामसँ जँ अहाँ पवित्र वचनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ तऽ एहि अनुसारे आ प्रभु यीशु मसीहके बड स्पष्टताक साथ चिन्ह सकलहुँ हेँ। परमेश्वरक दहिना कातमे जाकऽ बैसल छथि, जाहिसँ कोनो बात जँ हमरा सभक मनमे अछि हुनका कहबनि तऽ ओ पिताके बाजि देताह आर पिता हमरा लेल अपन पुतक कारणे हमर काज कऽ देताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके अवतरण एहि संसारक लेल कतेक महत्वपूर्ण भऽ गेल छल आ कतेक महत्वपूर्ण एखनो अछि। ओ आजुक दिनमे अहाँके लेल उपलब्ध छथि। हमर मित्रवर, अहाँ की चाहैत छी? की अहाँक दयाक आवश्यकता नहि अछि? वा की अहाँ सहायता नहि चाहैत छी? वा की अहाँ बुद्धि नहि चाहैत छी? आब जे किछु अहाँ चाहैत छी तहन किएक नहि अहाँ हुनका लगमे आबैत छी? आ जँ अहाँ हुनका सोर पाड़ैत छी तऽ जरूर ओ अहाँक लगमे अयताह, एहि बातक ऊपर सन्देह नहि करब। इच्छाक अनुसार नहि, मुदा प्रभुक इच्छाक अनुसार हुनका संगे व्यवहार करियौक। प्रार्थना ई कहैत अछि कि अहाँ जे किछु बाजि रहलहुँ प्रार्थनामे, परमेश्वर अहाँक प्रार्थनाके सुनि रहल छथि। जे किछु अहाँ बाजि रहलहुँ प्रभु हमरा दिअ, ओ जानि रहल छथि कि वस्तुतः ओहि बातक अहाँके आवश्यकता अछि कि नहि। जँ अहाँके ओहि बातक आवश्यकता अछि तऽ जरूर परमेश्वर ओहि बातक पूर्ति अहाँक सन्मुखमे कऽ देताह। आर हुनके इच्छानुसार जँ अहाँ चलि रहलहुँ हेँ तऽ ओकर हुनक अहाँ धियापुता भऽ गेलहुँ हेँ। आ प्रभु यीशु मसीह पिताके दहिना कातमे बैस कऽ अहाँके लेल कथा करबाक हेतु तैयार छथि। आब अहाँ हुनका कहियौक, अर्थात यीशु कहियौक, तहन ओ पितासँ अहाँक बात बाजि देताह। हमरा लोकनि जनैत छी कि ओ कतेक महान छथि, एहि बातक एहिठाम अनुभूति भेल। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।